हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। तऽ आइ हम फेर एलहुँ हँ छत पर। तऽ अहाँ सबके एगो चीज हम देखाबऽ जा रहल छी। देखियौ, ई ग्रो बैग छियै, जेकि हम अपनेसँ बनेने छियै बोराके कटिंग कऽ कऽ। आओर एहिमे ने हम लगेलियै मिरचाइके गाछ। तऽ देखियौ, एहिमे छोटे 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 मिरचाइ सब फड़ि गेलै हन, कते सुन्दर लागै छै ने। आओर एहिमे देखियौ कतेक फूल सब छोड़ने छै, जाहिसँ आओर छोटे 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 बतिया सब सेहो छै आओर मिरचाइ सेहो छै। बहुत सुन्दर लागल, तऽ हम सोचलहुँ किया ने अहाँ सबसँ साझा करी। आओर एहिमे कनि कनि कऽ गाछ सब सेहो निकलि जाइ छै, तऽ बीच बीचमे एकरा सफाइ करऽ पड़ै छै। तऽ बस इएह सफाइ केलियै। आओर एगो चीज देखियौ, ई छियै पोरो साग, जेकि हम एकर बीज अनने रहियै। तऽ हमरा भिंडीके बीज कहि कऽ देने रहए, किया तऽ हम कहने रहियै जे हमरा भिंडीके बीज दिअ, जेकि हमरा भिंडीके गाछ लगेबाक यऽ। तऽ एतऽ ओकरासँ मिस्टेक भऽ गेलै, तऽ ओ ने पोरो सागके बीज दऽ देलकै। तऽ देखियौ, कतेक सारा छै पोरो साग, औरो सब बैगमे छै, हम अहाँके देखबै छी। आओर एहिमे जेना हम देखेलहुँ हन मिरचाइके गाछ छै, से बहुत सारा एहिमे मिरचाइ फड़ि गेलै। आर एहि सङ्गे फेर ई गाछ अनलियै, तऽ एहिमे देखियौ, एहिमे नहि छै एखन। तऽ एके सङ्गे बहुत सारा गाछ अनै छियै, बट कोनो कोनोमे होइ छै, कोनो कोनोमे नहि होइ छै। एहिमे एखन टाइम लगतै। एहियोमे फूल देनाइ शुरू भऽ गेल छै, बट एखन भेलै हन नहि, मिर्ची होइमे टाइम लगतै। आओर ई छी बैगनके गाछ। तऽ इहो सबमे कनि कनि, एतऽ बारिश बहुत होइए, कोलकातामे बहुत बारिश होइए, ओहिके वजहसँ एखन हम पानि तानि तऽ नहि दै छियै। आओर एहिमे छोट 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 घास सब सेहो उगि गेल हन। देखियौ, इएह छियै बैगनके गाछ। ओना तऽ बैगन खूब रास फड़ल, बहुत खेलहुँ। आओर ई करैलाके छी, बहुत बैगन खेलहुँ हन। एखन फेर छोट छोट बतिया देनाइ शुरू केलकै हन। बारिशके वजहसँ बीचमे ने से बतिया देनाइ बन्द भऽ गेल रहै, एकदम नीकेके नहि रहै। आब एखन फेर शुरू भेल हन, एक दू दिनके धूपमे फेरसँ शुरू भेल हन। आओर बारिशके वजहसँ छत पर आबितो नहि छियै, तऽ एहि सबमे ने छोट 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 घास जमा भऽ गेलै हन। तऽ आइ मौसम देखलियै ठीक, तऽ सोचलहुँ जाकऽ एकर सफाइ कयल जाय। एहियोमे छै एगो बतिया, तऽ बहुत सुन्दर लागल। आओर देखियौ, ई छियै अहाँके आकके फूल। ई तऽ हम अहाँके पिछला वीडियोमे देखेने रहौं। देखियौ, एहिमे कते बड़का फड़ निकललै हन। तऽ हम जखन आबै छियै ने, छत पर आबै छियै, तऽ हमरा ई गाछ सबके देख कऽ ने बहुत मोन खुशी होइए, बहुत नीक लागैए। एगो गमलामे देखियौ गाछ।